देख रहल हेबै एखन हमरा सबके उपस्थिति आ राजनगर भट्ठी चौक पर अइ, जतऽ बहुत बड़ा घटना भऽ गेलै। आ सामने देख रहल हेबै जे एतऽ बिस्किटके फैक्ट्री आओर एकटा गैरेज छलैए, जतऽ अचानक इलेक्ट्रिसिटीके शॉर्ट होबऽके कारण जे छै से आगि लागि गेलै, जकर स्थिति जे छै से काबूसँ बाहर भेलै, जतऽ अग्निशमन से सब आयल छै आओर प्रशासन तरफसँ जे छै से मिझाबैके कोशिश भेलैए, बहुत काबू पायल गेलैए। तऽ किछु ग्रामीण लोक सब छथिन आ हिनका सबसँ बात करै छी। कखन लगलै ई आगि? 1 बजे के लपेट में। अचानक? अचानक काज होइ छलै फैक्ट्री से नहि मालूम हमरा। अंदर में वर्कर सब काज करै छलखिन हँ? किछु वर्कर सबके साथ कोनो क्षति? ओहिमे काम करै छलै। वर्क काम करैत में आगि लगलै आ तऽ वर्कर सबके की क्षति भेलै? से हम एतऽ हम मालूम अथी नहि भेलैए। आ पुलिस प्रशासन आबि गेल छथि? हूँ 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 पुलिस प्रशासन सेहो आबि गेल छथि? राजनगर थाना आबि गेल छथि? सब कुछ हमको इतना नहीं, हम तो लोग आए हैं अभी देखे हैं। एसएसबी और राजनगर थाना आर एम्हर पानि निकालऽ जे अथी होइए से लोकल समाज सब एहिठमा छलाह, सब अग्निवाहक, एसएसबी, राजनगर थाना तत्पर आबि के सारा प्रशासन। अग्निशमन गाड़ी टाइम पर उपस्थित भऽ गेलै? थोड़ा विलम्ब। आ गाड़ी टाइम से नहीं आया, बहुत देर के बाद गाड़ी आया। आ साहब छथि ने, काला चश्मा पूरे जलने के बाद आए। प्रमुख साहब छथि ई सारा। अच्छा, खबर देख रहल हेबै स्थिति। एतऽ चौक जे छै से बंद कऽ देले जे ओहिमे वर्कर काज करै छलखिन हेँ। किछु वर्करके क्षति शायद घटनास्थल पर ही मौत भऽ चुकलनि हेँ। विशेष हम एतऽके जनता सब छथिन या प्रशासन तरफसँ हम जानैके कोशिश करब। प्रमुख साहेब कहाँ छथिन? केना की घटना भेलै सर? केना की घटना भऽ गेलै? ई बिस्कुट फैक्ट्री छै, बिस्कुट फैक्ट्री से आग के शुरुआत भेलै। ई गैरेज ऑनर के भी मृत्यु भऽ गेलै आग के चपेटा में अयला से। मृत्यु भऽ गेलनि? जी, मोहम्मद नूर छलनि हँ, बगल के ही निवासी। बिस्किट फैक्ट्री में? बिस्किट फैक्ट्री के अभी क्लियर नहीं भेलै, खोजल जा रहल है। एहिमे 2-4 गो बच्चा सब भी काज करैत रहे, ओ बच्चा के अभी पता नहीं चल रहल है, ट्रेसलेस छै ओ। अच्छा, अखन मृत्यु में एकटा गैरेज में पता लागल? गैरेज के जे मालिक? जी, गैरेज के ऑनर मोहम्मद नूर एक्सपायर कऽ गेलखिन आग के चपेट में अयला से। जी। तऽ केना इलेक्ट्रिसिटी सब भेलै? नहीं, बगल में बिस्कुट फैक्ट्री के भट्ठी से आगि। अच्छा, भट्ठी से चिंगारी। जी जी, वो सामने कैमरा लऽ जाउ ने, ओतऽ देखियौ ने कैमरा। अंदर जाय पड़तै ने ओहिसँ? ओ भट्ठी से आगि जे है से फैललै। अहाँ सबके पुनः कहि दी जे राजनगरके भट्ठी चौक पर ई बड़ा घटना भेलै आ जे एतऽ गैरेज आ बिस्कुट फैक्ट्री छल, जे बिस्कुट फैक्ट्रीके भट्ठीमे से चिंगारी निकलल आ ओ चिंगारी आगिके लपेटमे एना लेलक भट्ठीके आओर गैरेजके जे एकटा व्यक्तिके मृत्युके पुष्टि कऽ रहल छै, जे गैरेजके मालिक छलथि हेँ मोहम्मद नूर, जिनका अग्निके चपेटमे जाकऽ हुनकर मृत्यु भऽ गेलनि आ हुनका लोक नहि बचा पेलखिन। बाँकी जे बिस्किट फैक्ट्रीमे वर्कर सब छलखिन हेँ, तिनका सबके पुष्टि करैके कोशिशमे प्रशासन लागल छथिन। अखन तक पता नहि लगा पेलखिन हेँ जे फैक्ट्रीमे किनको वर्करके सेहो क्षति भेलनि हेँ या नहि भेलनि हेँ, आ तकर किछु देरके बाद प्रशासनके तरफसँ पुष्टि कयल जायत। आ हालाँकि भगवानसँ हम प्रार्थना करै छी जे बाँकी जान मालके क्षति नहि हुए। अखन ई मौसम अइ तऽ बिस्किट फैक्ट्री हुए या इलेक्ट्रिसिटी हुए, हर चीजके ध्यानमे राखैत काज करबाक छै, ताकि आगिके ओ चपेटमे नहि आबय आ बड़का घटनाके रूप लिअ। आ हालाँकि अग्निशमन से तुरन्त एतऽ उपलब्ध करायल गेल, जाहिके बाद आगिके काबूमे लायल गेल, अग्निशमनके द्वारा मिझायल गेल। प्रशासनिक सेवा, एसएसबी आओर राजनगर थाना सेहो टाइमपर पहुँच कऽ आ अपन उपस्थिति देला है आ घटनाके जाँचमे जुटि गेलथि है आ पुष्टि कऽ रहल छथि। एकटा मृत्यु भेल है मोहम्मद नूरके, जे गैरेजके मालिक छलथि है, एकटा पुष्टि कयल गेल है। दोसर या तेसरके अखन पुष्टि नहि कयल गेल है, निरीक्षण कऽ रहल छथिन आ जाँच अपना तरफसँ प्रशासनिक भऽ रहल छै। आ हम भगवानसँ प्रार्थना करब जे एहन टाइपके घटना नहि हुए आओर ई मौसम छै आगिलग्गीके, एहिपर सतर्कतासँ जे प्रशासनके द्वारा आगिलग्गीके जागरूकता करायल जाइए ओके अमन करी आओर एहन एहन घटनाके रोकैमे मदद करी।